नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। अंजय से सुनल जाऊ समाचार। एखनुक मुख्य समाचार। संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा द्वारा देशक विभिन्न जिला में निर्णय के प्रतिलिपि जराओल गेल। दौरा सुरुवाल के अपने राष्ट्रीय पोशाक के रूप में नहीं रखने सर्वोच्च के कहब। देश के माओवादी कंगाल बना देने कांग्रेस सभापति कोइराला के दावी। मैक्सिको के जुआ घर में हमला, 50 गोटे के मृत्यु। समाचार विस्तार में। दौरा सुरुवाल के राष्ट्रीय पोशाक के रूप में राख के कहने सर्वोच्च के निर्णय के विरोध में विरोध करैत आइ संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा काठमांडू में सहित मधेशक विभिन्न जिला में निर्णय के प्रतिलिपि जरौलक अछि। पूर्व निर्धारित कार्यक्रम अनुसार काठमांडू के बबरमहल से निकलल मोर्चा कार्यालय माइतीघर मंडला दिस जाय के क्रम में पुलिस अवरोध पहुंचौलाक बाद बबरमहल आ माइतीघर मंडला के बीच में निर्णय के प्रतिलिपि जराओल गेल। तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के उपाध्यक्ष बिरकेश चंद्र लाल जानकारी देलनि। मोर्चा कार्यालय में तमलोपाक अध्यक्ष महंत ठाकुर, उपाध्यक्ष बिरकेश चंद्र लाल, हृदय त्रिपाठी, मधेसी जन अधिकार फोरम लोकतांत्रिक के अध्यक्ष विजय कुमार गच्छेदार, फोरम गणतांत्रिक के अध्यक्ष जेपी गुप्ता, सद्भावना के अध्यक्ष राजेंद्र महतो सहितक आदिवासी जनजाति आ थारू सभक सेहो सहभागिता छलनि। एम्हर स्थानीय जनकपुरक जानकी मंदिर से निकलल मोर्चा के रैली राम मंदिर होइत जिला अदालत धनुषा आगू पहुंच क सर्वोच्चक निर्णय के प्रतिलिपि जरौलक अछि। तमलोपाक केंद्रीय सदस्य डॉक्टर विजय कुमार सिंह, फोरम लोकतांत्रिक के धनुषा अध्यक्ष उमाशंकर अरगरिया, सद्भावनाक कार्यवाहक अध्यक्ष संजय सिंह, फोरम जनतांत्रिक के सुरेंद्र मंडल सहितक व्यक्ति सब जिला अदालत पहुंच सर्वोच्च के निर्णय के प्रतिलिपि जरबैत विरोध जनौलक अछि। सर्वोच्च अदालत सरकारी सभा तथा समारोह में कर्मचारी के लेल दौरा सुरुवाल अनिवार्य कयलाक बाद मोर्चा एकर विरोध करैत आयल अछि। दौरा सुरुवाल एकटा जाति आ क्षेत्र के मात्र प्रतिनिधित्व कयला से ई राष्ट्रीय पोशाक होबय नहि सकय के मोर्चा के कहब अछि। प्रधानमंत्री झलनाथ खनाल बहुमतीय सरकार के दौर से शांति आ संविधान के कार्यभार पूरा होबय नहि सकत बतौलनि अछि। शैक्षिक सुधार के लेल आयोजित सर्वपक्षीय सम्मेलन के एहि राजधानी में संबोधित करैत प्रधानमंत्री विगत के 3टा बहुमतीय सरकार शांति आ संविधान निर्माण निष्कर्ष में पहुंचाबऽ असफल रहल बतौलनि। बेर बेर असफल भऽ गेल प्रक्रिया के अभ्यास में नहि लागऽ प्रधानमंत्री दल सबसँ आग्रह कयलनि अछि। सहमति के लेल अखनो समय बाकी रहल कहैत खनाल सब गोटे प्रयत्न करत तऽ बहुमतीय प्रक्रिया भीतर सेहो सहमतीय सरकार गठन करऽ सँ कियो रोकऽ नहि सकत दावा कयलनि अछि। संविधान सभाक समयावधि समाप्त होबय लागल अवस्था में उक्त समयावधि बढ़ाओल गेल कहैत सर्वोच्च अदालत में दायर रिट में परसू निर्णय सुनाओल जायत। रिट निवेदक सरकारी पक्ष आ एमिक्स क्यूरी के तरफ से बहस संपन्न भेलाक बाद परसू निर्णय सुनाओल जायत। प्रधान न्यायाधीश खिलराज रेग्मी तथा न्यायाधीश तब बहादुर मगर, दामोदर प्रसाद शर्मा, राम कुमार प्रसाद शाह आ कल्याण श्रेष्ठक विशेष इजलास जनौलक अछि। संविधान सभाक 3 महीना समयावधि बढ़ावक संबंध में अधिवक्ता द्वय बालकृष्ण नेउपाने आ भरतमणि जंगम बीतल जेठ 22 गते रिट दायर केने रहैत। बीतल सोमदिन से आइ धरि चलल बहस में रिट निवेदक के तरफ से वरिष्ठ अधिवक्ता सुशील पंत, अधिवक्ता बालकृष्ण नेउपाने, चंद्रकांत गेवाली आ लक्ष्मी बहादुर निरौला, सरकारक तरफ से महान्यायाधिवक्ता डॉक्टर युवराज संगरौला, नायब महान्यायाधिवक्ता पुष्पराज कोइराला, सह न्यायाधिवक्ता युवराज सुवेदी तथा वरिष्ठ अधिवक्ता विश्वकांत मैनाली आ एमएक्स क्यूरी के तरफ से वरिष्ठ अधिवक्ता बद्री बहादुर कार्की, पूर्णमान साक्य, मुक्ति प्रधान हरिकृष्ण कार्की आ टीकाराम भट्टराई सहभागी छलथि। सर्वोच्च अदालत दौरा सुरुवाल के राष्ट्रीय पोशाक अपने नहि तोकने प्रश्न कयलक अछि। अदालत आइ पत्रकार सम्मेलन क कऽ दौरा सुरुवाल के राष्ट्रीय पोशाक के रूप में अदालत नहि कि सरकार तोकने आ अदालत ओहि विरुद्ध दायर भेल रिट मात्र खारिज कयने प्रश्न कयलक अछि। पत्रकार सम्मेलन में सर्वोच्च के सह प्रवक्ता हेमंत रावल दौरा सुरुवाल के राष्ट्रीय पोशाक बनाबऽ के सरकारक निर्णय 2067 भादव 7 गते राजपत्र में प्रकाशित भेल जानकारी देलनि। दौरा सुरुवाल के राष्ट्रीय पोशाक सर्वोच्च तोकने कई प्रचार कयल गेल गेल में अपन ध्यानाकर्षण भेल कहैत सर्वोच्च फैसला के पूर्ण विवरण आवधरि रुकऽ आग्रह कयलनि अछि। हुनका अनुसार फैसला के पूर्ण पाठ आब आरो किछु दिन लागत। दौरा सुरुवाल के राष्ट्रीय पोशाक बनाबऽ के सरकारक निर्णय खारिज के मांग करैत अधिवक्ता रंजन कुमार सिंह दायर कयने रिट सर्वोच्च खारिज कयने छल। न्यायाधीश प्रकाश शर्मा, बद्री बहादुर कार्की आ गिरीश चंद्र लाल के संयुक्त इजलास सँ बहुमत के आधार में रिट खारिज कयने छल। न्यायाधीश लाल रिट खारिज करऽ नहि चाही मत रखने छलथि। संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा में आबद्ध मधेशवादी दल सब दौरा सुरुवाल के राष्ट्रीय पोशाक बनौने विरोध में आइ देश भरि सर्वोच्च के फैसला के प्रतिलिपि जराओल गेल अछि। ओ सब फैसला पुनर्विचार करऽ प्रधान न्यायाधीश खिलराज रेग्मी के ज्ञापन पत्र बुझबैत ध्यानाकर्षण सेहो करा चुकल अछि। सिरहा आ धनुषा के सीमाना में पड़यवला पोरताहा में एकटा यात्रुवाहक बस दुर्घटना भेला सँ एक गोटे के घटना स्थले में मृत्यु भेल अछि। तहिना दुर्घटना में 15 गोटे गंभीर घायल भेल बताओल जा रहल अछि। काठमांडू सँ उदयपुर के कटारी दिस जा रहल यात्रुवाहक बस पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत पोरताहा में दुर्घटना भेल पुलिस जनौलक अछि। मृत्यु होबयवला में नाम खुजऽ नहि सकल ओहि बस के खलासी रहल अछि। काठमांडू सँ कटारी जा रहल ना 3 ख 2599 नंबरक यात्रुवाहक बस तीव्र गति के कारण भिनसर 6 बजे दुर्घटना भेल पुलिस चौकी बंदीपुर जनौलक अछि। दुर्घटना में पड़ि गंभीर घायल भेल बस के कंडक्टर के अवस्था गंभीर रहल आ इलाजक लेल जनकपुर अंचल अस्पताल लाओल गेल बताओल जा रहल अछि। नेकपा एमाले माओवादीक प्रस्ताव ढंगर नहि भेल कहैत सरकार गठन में सहयोग करऽ नहि सकब स्पष्ट कयलक अछि। प्रधानमंत्री कार्यालय सिंहदरबार में आइ भेल विमर्श में एमाले शांति आ संविधान निर्माणक लेल प्रस्ताव ढंगर नहि भेल तथा विगत में भेल सहमति सँ सेहो कमजोर प्रस्ताव आयल बतौलनि अछि। एमाले शांति प्रक्रिया के विषय में आयल प्रस्ताव में परिमार्जन हैत तऽ सहयोग करऽ के या नहि करऽ के विषय बारे थप विमर्श कयल जा सकैया स्पष्ट कयलक अछि। बैसार में माओवादी अपन प्रस्ताव बारे जानकारी करबैत सरकार गठन में सहयोग करऽ आग्रह कयलक अछि। माओवादी 1.5 महीना भीतर लड़ाकू समायोजन आ पुनर्स्थापना के काम सम्पन्न होबय जकाँ शांति संविधान आ सरकारक नेतृत्व बारे प्रस्ताव रखने अछि। माओवादी के प्रस्ताव में 8,000 के समायोजन करऽ के, पुनर्स्थापना में जायवला के 7 से 10 लाख रुपया देबऽ सहितक उल्लेख अछि। एमाले 4-5 हजार लड़ाकू के मात्र समायोजन करऽ सकऽ के आ पुनर्स्थापना में जायवला के 3 से 4 लाख रुपया मात्र देल जा सकैया बतौलक अछि। माओवादी नेता डॉक्टर बाबूराम भट्टराई आइ 11:15 बजे प्रधानमंत्रीक लेल उम्मीदवारी दर्ता करौलनि अछि। हुनक प्रस्तावक माओवादी अध्यक्ष पुष्प कमल दाहाल तथा समर्थक में उपाध्यक्ष नारायण काजी श्रेष्ठ आ महासचिव राम बहादुर थापा रहल छथि। अध्यक्ष दाहाल, उपाध्यक्ष श्रेष्ठ, महासचिव थापा, नेता सब पोस्ट बहादुर बोगटी, दीनानाथ शर्मा, हिसिला यमी सहितक 2 दर्जन सभासद सब सहित भट्टराई संसदक महासचिव मनोहर प्रसाद भट्टराई के कार्यकक्ष में जाकर उम्मीदवारी दर्ता करौलनि अछि। शांति आ संविधान के लेल उम्मीदवारी देने माओवादी अध्यक्ष दाहाल मनोनयन दर्ताक बाद संवाददाता सबके संक्षिप्त में जानकारी देलनि अछि। माओवादी प्रवक्ता दीनानाथ शर्मा उम्मीदवारी द चुकलाक बादो सहमतिक प्रयास जारी रहत बतौलनि अछि। माओवादी केंद्रीय समितिक बैसार भट्टराई के भावी प्रधानमंत्रीक उम्मीदवार बनाबक निर्णय कयने छल। शुरूए में सहमतीय सरकार के मात्र प्रधानमंत्री होबक अभिव्यक्ति देने भट्टराई के बहुमतीय प्रक्रिया में सेहो उम्मीदवार बनावक पार्टी निर्णय कयने छल। सहमतिक प्रयास स्वरूप माओवादी काल्हि शांति संविधान आ सरकार निर्माण संबंधी प्रस्ताव सार्वजनिक कयने छल। एहि बीच प्रधानमंत्रीक दोसर उम्मीदवार कांग्रेसक नेता रामचंद्र पौडेल सेहो प्रधानमंत्रीक उम्मीदवारी दर्ता करौलनि अछि। पौडेलक प्रस्तावक में प्रकाश मान सिंह आ समर्थक में विमलेन्द्र निधि रहल छथि। एहि सँ पहिने कांग्रेस प्रधानमंत्रीक लेल सहमतीय प्रणाली सँ शेरबहादुर देउवाक नाम आगा घुसकौलाक बादो सहमति नहि जुटलाक बाद बहुमतीय प्रणाली अनुसार प्रधानमंत्रीक उम्मीदवार में रामचंद्र पौडेल के नाम आगा घुसकौने छल। नेपाल आयल निगम पेट्रोलियम पदार्थक मूल्य वृद्धि कयलक अछि। डीजल आ मट्टी तेल के मूल्य वृद्धि कयल गेल अछि तऽ अन्य पेट्रोलियम पदार्थ के मूल्य यथावत राखल गेल अछि। निगम आइ सँ डीजल आ मट्टी तेल में प्रति लीटर 1 रुपया 50 पैसा मूल्य वृद्धि कयलक अछि। निगम के प्रवक्ता मुकुंद ढुंगेल निगम के घाटा कम करक लेल मूल्य वृद्धि कयल गेल बतौलनि अछि। आब काठमांडू उपत्यकाक उपभोक्ता सब 75 रुपैया लीटर में डीजल आ मट्टी तेल पाओत। एहि सँ पहिने 73 रुपैया 50 पैसा पड़ैत छल। तहिना उपत्यका बाहर के उपभोक्ता के निगम के डिपो रहल स्थान सँ 15 किलोमीटर भीतर 73 रुपैया 50 पैसा आ ओहि सँ बाहर ढुआनी भाड़ा थप क क मूल्य पड़त। प्रवक्ता ढुंगेल 16 अगस्त के मूल्य अनुसार निगम के मासिक 58 करोड़ 38 लाख घाटा रहल में मूल्य वृद्धि के बाद 50 करोड़ 53 लाख घाटा हैत। निगम के डीजल में प्रति लीटर 7 रुपया 58 पैसा आ खाना बनावे गैस प्रति सिलिंडर में 260 रुपया 8 पैसा घाटा भ रहल प्रवक्ता ढुंगेल बतौलनि अछि। मुदा अन्य पेट्रोलियम पदार्थ में निगम के नाफा होइत अछि। नेपाली कांग्रेसक सभापति सुशील कोइराला माओवादी देश के कंगाल बनौने आरोप लगौलनि अछि। रिपोर्टर्स क्लब हुनके निवास में आयोजन केने साक्षात्कार में बजैत कोइराला लूटने पैसा सँ लड़ाकू के व्यवस्थापन करक लेल आग्रह कयलनि अछि। लड़ाकू के 10 लाख रुपया देबक संबंध में ओ माओवादी लूटने पैसा ओकरा सबके बांटला सँ हायत माओवादी प्रति लक्षित करैत आक्रामक शैली में प्रस्तुत भेल कोइराला कहलनि, एतेक गरीब देश कोना क लड़ाकू के प्रति व्यक्ति 10 लाख रुपया द सकैत अछि। गिरिजा प्रसाद कोइराला जीवैत समय 3000 लड़ाकू समायोजन करक सहमति भेल दावा करैत कोइराला माओवादी कहि रहल जतेक 8000 लड़ाकू समायोजन नहि कयल जा सकैया बतौलनि अछि। कोइराला शांति प्रक्रिया के संबंध में माओवादी काल्हि सार्वजनिक केने प्रस्ताव के हवादी के संज्ञा देलनि अछि। माओवादीक प्रतिबद्धता अंतर्राष्ट्रीय जगत दल सब आ जनता के आंखि में छाउर झोंकक षड्यंत्र मात्र रहल कोइराला के दावा छलनि। प्रस्ताव में कोनो नया विषय नहि रहल कांग्रेस एहन प्रस्ताव कोनो हालत में नहि मानत हुनक कहब छलनि। जनकपुर नगरपालिका के रवैया प्रति व्यंग करैत जनकपुरक थापा चौक के बासिन्दा सब सड़क पर धान रोपाई कयलक अछि। जनकपुर नगरपालिका वार्ड नंबर 9 थापा चौक से राष्ट्रपति निवास ब्रह्मपुरी तरफ जाय वाला मुख्य सड़क नगरपालिका के लापरवाही के कारण थाले थाल भ सवारी साधन सेहो चलक के अवस्था नहि भेला पर स्थानीय बासिन्दा सब तथा व्यापारी सब आई भोर 9 बजे ओ सड़क खंड में धान रोपाई कयलक अछि। सड़क के मरम्मत संभार करब मांग करैत स्थानीय बासिन्दा सब द्वारा सामूहिक रूप में सड़क पर धान रोपाई भेल जनकपुर में संभवतः पहिल घटना अछि। मुदा जनकपुर नगरपालिका प्रति भेल एहन व्यंग्य पहिल रहल कहल नहि जा सकैया, कियाकि जनकपुर में हल्ला के रूप में सेहो पानि पड़ला पर नाला आ सड़क के पाइनक उचित निकास के अभाव में सड़क पर पानि जमैत सर्वसाधारण सभक वर्षो सँ समस्या होइत आबि रहल कांग्रेसक युवा नेता सुरेश कोइराला के कहब रहल अछि। थापा चौक सँ ब्रह्मपुरी तरफ जायवाला सड़क खंड में देशक राष्ट्रपति डॉक्टर रामवरण यादव, सिंचाई मंत्री रघुवीर महासेठ, कांग्रेसक नेत्री लीला कोइराला आ नगरपालिका के इंजीनियर राजकिशोर शाह के घर रहितो ओ सड़क खंड में करीब महीनो सँ 3-4 फीट थाल भेला पर सर्वसाधारण सबके आवत जावत करऽ में कठिनाई होइत मरम्मत संभार के काज नहि भेल स्थानीय गुड्डू ठाकुर के शिकायत रहल छनि। लोकपाल के लग केंद्र सरकार आ अन्ना हजारे के बीच चलि रहल गतिरोध के बीच केंद्र सरकार घोषणा कयलक जे काल्हि लोकसभा के नेता प्रणब मुखर्जी सदन में बयान देताह। केंद्रीय संसदीय कार्य मंत्री पवन कुमार बंसल बतौलनि जे काल्हि वित्त मंत्री आ सदन के नेता प्रणब मुखर्जी लोकसभा अध्यक्ष सँ 11 बजे लोकपाल के मुद्दा पर बयान देबाक अनुमति मांगलनि अछि। ओ बतौलनि जे आई संदीप दीक्षित जनलोकपाल पर चर्चा शुरू कयलनि, मुदा विपक्ष एहि बात पर ऐतराज केने छल। विपक्ष के मांग सरकार के तरफ सँ बयान चाहैत अछि। मैक्सिको के उत्तरी शहर मोंटेरे में एकटा जुआ घर में भेल हमला में कम से कम 50 गोटे के मृत्यु भेल अछि। शहर के मेयर के अनुसार मृतक के संख्या और बढ़ सकैत अछि। मैक्सिको के औद्योगिक राजधानी से चर्चित मोंटेरे में बीतल किछु वर्ष में ओतय हिंसा में बहुत वृद्धि भेल अछि। एहि के लेल स्थानीय ड्रग गैंग जिम्मेवार रहल बताओल जा रहल अछि। 5 गोटे के समूह में रहल हथियारधारी समूह भवन में पैस पेट्रोल छिट क पूरा भवन में आगि लगौने छल। मृत्यु होबय वाला में बेसी जुआ घर के कर्मचारी आ ग्राहक रहल अछि। स्थानीय मीडिया के अनुसार हमला के समय सब द्वार बंद रहला सँ बेसी गोटे के मृत्यु भेल अछि। आब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 31 डिग्री सेल्सियस अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। संयुक्त लोकतांत्रिक मोर्चा द्वारा देशक विभिन्न जिला में निर्णय के प्रतिलिपि जराल गेल। दौरा सुरुवाल के अपने राष्ट्रीय पोशाक के रूप में नहीं रखने सर्वोच्च के कहब। देश के माओवादी कंगाल बना देने कांग्रेस सभापति कोइराला के दावी। मैक्सिको के जुआघर में हमला, 50 गोटे के मृत्यु। एहिक संग आजुक समाचार अतै सम्पन्न होइत अछि। पुनः जानकी समाचार ल उपस्थित है। ताधरिक लेल समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी संग हम अंजय विदा लेब। नमस्कार। अरे भाई की सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू, जानकी अभियन अही सबकी मन माफी अपन बात रही।